वला यौ। गहूम कटि गेल? हँ, गहूम सब कटि गेल। कथी सब ठीक छै ने? हँ, सब ठीक है कनिया। अहाँ अपन रास्ते धऽ के जाइ रहियै तऽ हम कहलियै सामान उमान आओर सब घर भेज देलियै। हम कहलियै कनि नेपाल वाली से मिल लै छी, बहुते दिन भऽ गेल। अहाँके फोन करही वाला छलहुँ, लेकिन हमरा आइ काल्हि केना अहाँके नंबर नहि मिले। बुझलियै कनिया? नेपाल के सिम छै ने दीदी, ताहि दुआरे नहि मिलैत हेतै। ओहो, नहिरे वाला सिम चल। हँ, वएह वाला सिम छै एखन। अच्छा, आओर सब कहियौ। आओर सब ठीक छै। बौआ आर सब ठीक सब छै? बढ़िआँ, सब बढ़िआँ। अच्छा, हिनका पोताके बियाह करै छियै अहाँ, सुनलहुँ हँ? हँ दीदी, परसुए जे छै अथी कऽ रहल। हिनका एहिठाम कार्ड नहि गेलनि? कहाँ गेल? अच्छा, देखियौ। हम तऽ सुनलियै कोइ कहलकै कहले रहियै कि बौआके कार्ड पहुँचा पोताके दिहे। शादी छै। आँय, हमर सहरसो वाली तेहने छै, कोनो कामके करबऽ के नहि। सहरसा वाली तऽ हमरा बगलमे है, मुँह से नहि बचे। अहाँ कहबै। कहूँ। हम जाइ छी, बड़ रौद है। ठीक। कनिया, ठीक है, हम फेर कहियो आयब और कार्ड जायत तऽ हम जरूर फोन करब दीदी। ठीक, ठीक ठीक, है, ठीक है। नेपाल वाली, ठीक से रहब। और कोनो काम आर बियाह के ठीक छै दीदी। कहब, ठीक छै। हम कहि देब। ठीक है बहिन। ठीक छै दीदी।